कहैत लै कि दही चूड़ा नहीं खा, नहीं खा तऽ लहल तऽ जेबे ने अरे करै छै बाप रे ना। बाप, अरे जते डॉक्टरी ले ले जेबा तते तू हमरा झटकारे फटकारे छै रे। ऑफिस के टाइम तऽ छुट्टी भऽ गेलै आ लॉको करि देली। आब जाइ छियै हम घर दिस। यौ काकी, यौ एना सुनू ना, अहीं के कहै छी। बिना सुन के हॉस्पिटल आवे ला गारो होइ छै। एम्बुलेंस जे एतै, ई एम्बुलेंस राखै वाला ठाम छियै, तो एठनी अहाँ धान लारि दै छियै। लेट जे हेतै तऽ बिरामी के तऽ जोखम पुगबे करतै ना। यौ मैडम, एना किया बजै छियै? पानि भेलै अङ्गना घरमे, दुआरि पर पानि ओसरै छै। एबरी कते पानि भेलै आ घरमे सीधा नहि छै। गरीब आदमी, आब सुखेलियै 4 मन, सुखा लेबै तऽ कथी लए सुखेबै? नहि ने सुखेबै, भए जेतै धान उसरल। नहि, एगो बात कहू तऽ ई हॉस्पिटल छै कि नहीं थाने छी है जे अहाँ सब आबि कऽ एठनी हरदी सेहो लारि देने छियै, धान सेहो लारि दै छियै आ बिरामी जेतै से गाड़ी कोठनी राखते लिए। कहू तऽ अहीं सब। तऽ कतऽ जइयै मैडम, हमरा आरके कहू तऽ। अहाँ के कतऽ? घर नहीं है, घर में लारू गा। ई तऽ एठनी गाड़ी रखे वाला, एम्बुलेंस आर रखे वाला ठाम में जा धान लारै छियै, ई अच्छा बात नहीं ने भेलै। तऽ कतऽ जेबै मैडम, हमरा आरके से कहू, गरीब लोग। ई कतऽ जेबै से तऽ अहाँके समस्या ये ना, हमरो आरके समस्या तऽ नहि ने ये। आ ठीके छै, अबरी पाली लारलियै ने, ई सूखि जेतै ने, नहि लारबै हम, भेलै ने? नहि, सूखि जाय वाला बात नहि छै। धान उठा के लऽ जाओ अखनिये। हमर ऑफिस बंद भऽ गेलै, हम जाइ छियै। काल्हि से देखना नहि चाहिए एठनी। देखना नहि छै। आब एहिठिना ई ढेरी सुखऽ दियौ तऽ उठा लेबै, नहि एबै। ढेरी सुखऽ दियौ तऽ अखनी जे जेबै तऽ कोइ भी तखन जेबै, एक तखन चढ़ि के जाओ। अखनी अहाँके एम्बुलेंस गाड़ी नहि ने, पेशेंट नहि ने आबैया। नहि आबैया तऽ एकर मतलब कथी? एठनी धान लारल देखते एम्बुलेंस रुकतै? धान उठेबै तब एम्बुलेंस आबि के रुकतै एठनी? आ ठीके छै, सुखतै ने तऽ हम उठा लेब, जा। सुखतै तब उठा लेब। हरदी लारि देतै, धान लारि देतै, कहबै तऽ लगतै भरि दिए। जेना लगै छै जेना एकरे सबटा ऑफिस भए गेल छै, एकरे खरीदल। एकटा केरो बढ़िया डॉक्टर है, कतऽ के आयल है सरुआ भए के, बेचारा एक शब्द नहि बजे। एहि छौड़ी जे दिन से एलै ऑफिस मे, कहै छै हमरे राज छियै, धमकाबै छै। खा कऽ मोट भए गेल, सरकारी पैसा कमा कऽ एकटा बुच भए गेल। हमरा कहै छै उठा ने, धमकाबै छै। रहे ने डॉक्टर सब आयल, का एना काय काय करै एकरा जकाँ। तऽ तू हरदम धोतिया में पैखाना कर दै छ कखनो कुमा। अरे बाप, फेरो लागि गेलै गो। नमस्कार मैडम जी। नमस्ते। नमस्कार। ए, की आँख मारै छै यौ? नहि, आँख नहि मारै छै मैडम जी। अगला ना जहिया से बेमारी भेलै ने, तहिया से अगला अंग फलकैत रहै छै कखनो कखनो। जहिया से बीमारी भेलै तहिया से अंग फड़कैत रहै छै? हाँ। अच्छा, कोन बीमारी भेल छै एकरा? ओ पेट में गुड़ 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 करे जाऊ हो। कखनो पैखाना कर दै छै ने, धोतिया में कर दै हवा छै। छूटे छै मैडम, हवा छूटे छै, हवा छूटे संगे पचाक सिरा रहि जाइ छै गो। अच्छा, तऽ अहाँके गैस्ट्रिक के प्रॉब्लम यऽ? हाँ हाँ हाँ। लेकिन काल्हि हेत इलाज, आइ तऽ ऑफिस बंद भऽ गेल यऽ। तक ऑफिस ने बंद छै, मरीज तऽ बंद नहि ने होइ छै मैडम जी। से बात नहीं ने छै, सब चीज तऽ ऑफिसे में है ना। हाँ। अरे बाप रे बाप रे, अरे अरे अरे। काची भेला हा? ओ बाप। ए दुका दुका दुका, अखनो पछाड़ी में जोगी के एक बेर पछाड़ी में। अल्लाह। हाँ, ताली का तू निकाल गेला हो। फैलो है चल के काटा आ फैलो काटा चला पे ना खराब लोग ना। ई सचो में आंख मारे छै कि एकर बीमारी छै? एना तऽ नहीं है के चाहिए। लूज मोशन है छै। अरे बाप रे बाप रे, जुआ रे। लूज मोशन है छै तऽ आंख तऽ नहीं मारना चाहिए। अरे ले चल रे, डॉक्टर जी का पकड़ करिए। डॉक्टर ने चल तक फैलो पैखाना कर दल के कनिक ला कर दे छै, पितै के दे छै की। अच्छा, ओहिसँ कोनो फर्क नहीं पड़तै, बुझलियै? हाँ। आ दवाई तऽ ऑफिसे में छै, फिर भी हम अहाँके दवाई बता दै छी। हाँ। अहाँ जब अरे ओ बाप दवाई रे दऽ देब बाप। एकरा, ठीक भऽ जेतै। हट। हे, कतेक मारबै यौ ई? ई एकरा तऽ बीमारी छै ने छोटे से। छोटा हाँ सा तऽ- बीमारी है, आँखि मारेगा। हाँ, कखनो अंग फलकै छै, कखनो आँखि फलकै छै। अच्छा। कखनो मुँह एना एना करै छै, चुमा लेल नहि चनंग चनंग करैत रहै छै। तेहन वाला बीमारी छै एकरा? हाँ। गौ तऽ छूटे बीमारी जो लगनी पिचके वाला बीमारी के ठीक करू डॉक्टर जी बाबू लगे जी। यौ, अखनी तऽ सब डॉक्टर सुन चलि गेलै, ऑफिसो बंद भऽ गेल यऽ। काल्हि एबै तऽ नहि हेतै? आ काल्हि एबै ताबा धरि में गड़बड़े नहि जाय गो। नहि गड़बड़ेतै कुछो नहि। ए यार, में नहि लगल छै रे, पछाड़ी में कनी मात्रे लगल छै। तब सुतल कन आबै छै या। बाबा यौ सुनू ना हाँ एकरा लऽ जाओ हाँ जीवन जल कीन के आनम आ जीवन जल पानी पियाब ठीक भऽ जायत बिजन जल जीवन जल पानी बिजन जल केहन केहन लोग चलि आबै तऽ छै बिजन जल पानी ए पियाबै ना। विजेंदर ने जीवन जल अच्छा जीवन जल हाँ या हाँ हाँ या तऽ कतऽ मैडम भेटतै डॉक्टर साहब जीवन जल जीवन जल भेटत अहाँके हॉस्पिटल में प्राइवेट अस्पताल रहे छै ना हाँ ओहि में जाके कहबै हाँ। तऽ अपने देत अहाँ साइकिल लेके ओकरा घर छोड़ि दू पहिने हाँ साइकिल लेके जायब तऽ जीवन जल आनि कऽ दुईटा पुड़िया मात्र हाँ आ 2 लीटर पानी में दुगो पुड़िया खियाम घोरि कऽ हाँ कहलखिन हँ, लेकिन एबै ने डॉक्टर साहब हाँ काल्हि 10 बजे चलि आयब तऽ ओतै ऑफिसे में भेटब अहाँके हेतै डॉक्टर साहब पहिले लिए जाउ अरे चल रे जल्दी पानी का निकला लगे हमरा ने हाँ जान माल के लाग दे छै हमरा के परेशान कर इलाना रे हमरा दुश्मन रे काल में सजा के बैठा तब नहीं हो गया तो हेतै ले चल बाल की वाला चल जल्दी चल एने माता रास्ता जे जे ओने माता डॉक्टर नी से कदी भए गेल ओतरा रे डॉक्टर निकल के हॉस्पिटल बंद छै हाँ रातिके हमरा एको बेरी नींदे नहि आबै छै। भए सकै छै हमरा देहमे कोनो बेमारी हइ नींदवला। एक बेर हम स्वास्थ्य केन्द्र जाइ छियै, देखा लै छियै, डॉक्टरसँ सलाह लए लै छियै। अगर एहिसँ नहि ठीक हेतै तऽ एक बेर हम बड़का डॉक्टरसँ हम जरूर देखेबै। डॉक्टर साहब, नमस्कार। ए नमस्ते, नमस्ते। हम हॉस्पिटले जाइ छलहुँ हँ। हॉस्पिटल कथी लए जाइ छलियै? हॉस्पिटल तऽ बंद भऽ गेल। कहलियै कनि दवाइ लेबै, रातिमे हमरा नींद नहि होइ छै। अच्छा, नींद नहि होइए अहाँके? हँ। कते एज भेल अहाँके? 25 साल। 25 साल भेल? हँ। अच्छा, खाना साना नीकसँ खाइ छियै कि नहि खाइ छियै? की कहू मैडम, ठंडी के मौसम छै। लफ साग, बैगन के चटनी, अल्हू के चटनी, सुखलका मिरचाई के चटनी थारी में के लै छियै आ मार गुंडा नहीं तऽ एके बेर हंसुत के पेट में के धए लै छियै। खाय में तऽ हम कोनो कमी नहि करै छियै। अच्छा, कोनो कमी नहि करै छियै? हँ मैडम। अच्छा, ई बताउ, अहाँके शादी भेल यऽ? नहि मैडम, शादी नहि भेल यऽ हमर। शादी नहि भेल। कते एज भेल यऽ? कहलहुँ ने मैडम, 25 साल हमर उम्र भऽ गेल छै। लेकिन एकटा इहो बात छै जे टाइम पर लोकके बियाह शादी करि लेबाक चाही। शादी? हँ। वएह तऽ नहि होइ छै शादी अपने। अच्छा, वएह शादी नहि होइए? हँ। तऽ मतलब कि अहाँ इएह सोचमे छै जे शादी नहि भऽ रहल छै? नहि नहि, से हमर सोच नहि छै। हमर सोच तऽ छै कि हमहूँ बियाह करी, अपन घर बसाबू। अच्छा, तऽ अहाँ डिप्रेशनमे छी सएह ने? आब की छै नहि छै से तऽ मैडम अहीं कहबै ने। अहाँके डिप्रेशन यऽ, बुझलियै? एहिमे टेंशन लैके नहि यऽ। अखनी तऽ हॉस्पिटल बंद भऽ गेल। काल्हि आयब ने? हँ। तऽ हम नींदके एकटा दवाइ देब अहाँके। अहाँके नींद बढ़िआँसँ पूरा हेतै ने तऽ अहाँके माइंड फ्रेश हेबै, माइंड फ्रेश भऽ जायत, तब अहाँके कोनो प्रॉब्लम एहन नहि हैत, बुझलियै? काल्हि आयब लिअ। हॉस्पिटल हम कए बजे आयब? काल्हि 10 बजेमे आयब ने। 10 बजे? हँ, 10 बजे खुलि गेल रहै छै। खाना खा के आयब कि भुखले आयब? खाना खा के आयब अहाँ। खाना खा के, हँ। हँ, लिअ, जाइ छी। जी, नमस्ते।